हे यो याद करिए कि शादी के बाद ने हम यहाँ के रानी बना के राखम आ यहाँ देखे छियै हमरा से नौकरानियों से बेहतर बना देलियै ये। चल हट, शादी के पहला एहना सब कहै छै। वाह वाह खूब। हे यो मर्द बहुत बेवकूफ होइ छै। अच्छा। अपन पत्नी के पहले प्यार करे छै आ बाद में बहुत मारे छै। से तब मारे नहीं छै या, अरे उ चार्ज करे छै। हे यो अरे औरत सब अतेक बच्चा किया पैदा करे छै, कुछ समझ में नहीं आबै छै। नहीं जाने छियै बॉर्डर पर लड़े के लिए। वाह खूब खूब खूब, क्या मस्त मस्त वाह। हे यो जाने छियै की? शिरोमणि के शादी के सालगिरह में शिरोमणि के दूल्हा गिफ्ट में 2 लाख के नेकलेस देने छै। 2 लाख के नेकलेस देने छै? हाँ। आ हमरा की देबै? अहाँ से हमे तंग आबि गेलहुँ यऽ, अहाँके हम तलाक देब। हे यो अरे जमाना में की भए रहल छै, लड़की तऽ कान में बाली पिन्है छै आ आइ काल्हि देखै छियै लड़को सब कान में बाली पिन्है छै, पता नहि किया पिन्है छै। नहि जानै छियै ई लग पिन्है छै बाली कि पता चल जाए कि हमे हिजरा छी। हे यौ हमरा जे छै ने 15 अगस्त में कते लए जेबै घुमबै लए? 15 अगस्त में? हाँ। अहाँके 15 अगस्त में हम स्वर्ग लोक भेज देब।